मिथिलावासी के लेल भेटल बड पैघ समाचार। सहरसा सँ सुपौल के बीच दिसंबर सँ दौड़त ट्रेन। मिथिलावासी के लेल एकटा बड पैघ खुशखबरी भेटल अछि। सहरसा सँ सुपौल के बीच मे अगिला महीना सँ ट्रेन दौड़त। एहि रेलखंड पर 25 दिसंबर 2016 सँ ट्रेन सेवा बंद अछि। ट्रेन परिचालन बंद क बड़का लाइन मे परिवर्तित करबाक काज कयल जा रहल छल। ईस्टर्न सर्किल कोलकाता के सीआरएस लतीफ खान के संग बुध दिन साँझ के निरीक्षण क सहरसा लौटला पर डीआरएम जनतब देलनि कि 2 सँ 3 सप्ताह के अंदर सहरसा सँ सुपौल तक ट्रेन परिचालन शुरू भ जायत। समस्तीपुर मंडल के डीआरएम अशोक माहेश्वरी जनतब देलनि कि गढ़बरुआरी सँ सुपौल धरि प्लेटफॉर्म के पूर्ण रूप सँ व्यवस्थित क लेल गेल अछि, जाहि सँ एकटा पैसेंजर ट्रेन चलाओल जायत। सहरसा सँ गढ़बरुआरी तक चलि रहल पैसेंजर ट्रेन के विस्तार सुपौल धरि कयल जायत। ओ आगू जनतब देलनि कि सीआरएस निरीक्षण मे ट्रैक पर स्पीड ट्रायल सफल रहल। सीआरएस के रिपोर्ट अयला के बाद जे आवश्यक काज बताओल जायत ताहि के पूरा कयल जायत। सीआरएस कहलनि कि गढ़बरुआरी सँ सुपौल के पुश ट्रॉली और सुपौल सँ गढ़बरुआरी तक स्पेशल ट्रेन मे स्पीड ट्रायल कयल गेल। निरीक्षण के रिपोर्ट रेलवे बोर्ड के पठा देल गेल अछि। 120 किलोमीटर के गति सँ दौड़ल सीआरएस स्पेशल। सुपौल सँ गढ़बरुआरी धरि सीआरएस स्पेशल 120 किलोमीटर प्रति घंटा के गति सँ दौड़ल। साँझक 4:02 पर भेल स्पीड ट्रायल मात्र 11 मिनट मे 4:13 पर पूरा भ गेल। सहरसा सँ 60 किलोमीटर के गति सँ दौड़ल स्पेशल ट्रेन। ब्यूरो रिपोर्ट, मिथिला तक।